ये आम ले जा जेबै ये। ये सौतीन ओते राति के गाछी में तोहर से आम ले लाए तो चिचियाइ छियै आँय। आब की लेतौ आम? भरि दिन आम लेलको मन नहीं भरला, भरि दिन जे आम बेच लेतौ। गे बहिन कहलियै कि एतना आम है ना से बेच लेबै ना तऽ कनि माथा के वजन हल्का भऽ जेतै। ओते आब नहीं बिकाय वाला हो, कियाकि बड राति भऽ गेलै। गे बहिन एगो बात कहियौ? कह ना गे बहिन। गे गे बड राति भऽ गेलै। ठीके आब तऽ कहै छी गे समस्तीपुर बहिन। के ट्रेनो नहीं मिलतै, की करियै गे? एगो बात कहियौ बहिन? की गे बहिन बाज ना। कहलियै कि मौसी यहाँ जयनगर चल ना। बुझ गे बहिन गे सौतीन गे, एहन तेहन बात बजै छै आँय? समस्तीपुर के ट्रेन नहीं मिलते, मौसिया के जयनगर के ट्रेन मिल जेता कि तोहर भता हो तो खारबा के ट्रेन रखने। एते रात के कहाँ जेबी गे बहिन तू? एक गे बहिन हमर विचार कथी है पता यौ? कथी बोल ना। हमर विचार है कि दरभंगा चलि आयल छियै तऽ दूर बेचै ला आम। हाँ। तऽ दरभंगे में कतौ रहि जेती रूम भाड़ा लऽ कऽ। कहाँ रूम भाड़ा लेके रहबी गे बहिन? कतौ रहि जेती एते, मतलब दरभंगा शहर छै तऽ केकरो घर में रहि जेती एक दिन के खातिर, एक राति तऽ केकरो घर में रहि जेती, एक दिन के जते भाड़ा लगतै ओते दऽ दितियै अपन, बुझलियै ना? आ काल्हि भोरे जे इंटरसिटी जाय के सिमरिया तरफ, हाँ। ओ चलि जेती सिमरिया, गंगो स्नान कर लेती आ ओम्हरे मुक्तापुर से तरकारी फरकारी लैते चलि आम बेच कऽ। ठीके कहली बहिन। ठीक कहलियौ ना? हाँ गे बहिन। तऽ की विचार तोहर? तऽ रहि जाबै जेहन हमरा कतौ? रह ना एनिये कतौ, कोनो रूम उम मिल जाओ तऽ रहि जाओ। अच्छा ठीक है, चल देखै छी केकरो रूम मिलतै तऽ लऽ कऽ ओतै एक राति रहि जायब। खाना खाइ छी तऽ बहिनके आदत तेहन यऽ, बिन खैनी खेने बहिनके मोने नहि लागतै, नहि नींद हैत बिन खैनी खेने। रातिमे बहिनके चारि चारि बेर खैनी खाय पड़ैए, तेहने आदत बहिनके लागल यऽ खैनी। गे बहिन की गे गे बहिन? ओते बौआइले छी छेली, कहाँ कतौ रूम मिललै गे? लगै है जेना कि आइ भरि राति बौआइ पड़तौ की? आइ रोडे पर गुजारा करे पड़तौ गे दी बहिन। नहीं गे बहिन। काका मत कहो हमको काका, लग जाता है कलेजा में दाग। अरे बाप रे बाप, बूढ़ में एते तेवर आ जवान में कते तेवर। तो तेवर न रहेंगे। काका देखिए हमारी बात सुनिए, एक मदद चाहिए आपसे। क्या मदद चाहिए? हम लोग देखिए, आम बेचने वाले भिखारी हैं। तो आम हम थोड़े लेंगे, आम बेचने लिए आगे। काका काका एक मिनट हमारी बात सुनिए, हम आम आपको लेने के लिए नहीं कह रहे हैं। हमें एक काम ये है हाँ। कि हमें ठहरने के लिए एक रात के लिए एक रूम चाहिए था। इतना मदद रूम कर चाहिए। दीजिए काका। हाँ, इतनी सी मदद कर दीजिए, इतनी सी। अच्छा काम चलिए आप पहले दिखा देते हैं पहले। चलिए। अच्छा एक नंबर में दिखा देते हैं। हाँ अच्छा चलिए चलिए रूम दिखा दीजिए, चलिए, अच्छा चलिए। रहेगा, क्योंकि हमें बस रात गुजारनी है, फिर कल सुबह इंटरसिटी पकड़ के हम चले जाएंगे सिमरिया तरफ। देखिए। समझे कि नहीं? हाँ। एगो ई रूम है। हाँ। इसका किराया कितना है चाचा? इसको है 1000। गे ये बहिन। बहिन के बहिन। आ एगो ई रूम है। इसका कितना है काका? एगो में एसी लगा है। नहीं गे बहिन, अब हम नहीं गए। एसी टीसी और 1000 रुपया भाड़ा। हाँ और क्या? देखिए काका हम लोग आम बेच कर इतना तो कमा भी नहीं पाते, 1000 रुपया भाड़ा हम आपको कहाँ से देंगे? से अगर कोई सस्ता वाला रूम हो तो बता दीजिए। अच्छा चलिए चलिए और दिखा देते हैं। और है? हाँ, रूम की कमी नहीं है। तो कोई बात नहीं, चलिए चलिए। आप कहाँ लेकर जा रहे हैं? भैया है बगले में रूम है, सब रंग के रूम है ना। अच्छा भाजी ये कौन सा रूम है? देखिए ये वाला। हाँ हाँ। गे बहिन लाइटो उठो नहीं लागल हो गे बहिन। काका कनी एक मिनट उतार तो दीता। हम क्या कहते हैं काका, कलेजा में लग जाता है, धक्का करता है हरदम। गे बहिन ई उतार लागे बहिन गे। पहले बात करिए तब उतारिएगा, पहले बात करिए ना पहले। क्या करते हैं बात थक गए, क्या कहते हैं भर दिन छिट्टा सर पर लेकर घूमते हैं ना। तो घूमते हैं तो हमसे उससे क्या मतलब है? अच्छा रूम कर बात कीजिए, रूम का इसका कितना किराया है? इसको है 800 रुपया। 800 रुपया? हाँ। ये क्या कह रहे हैं आप? गे बहिन इसमें पंखा लगा हुआ है, सब चीज लगा है। ओ my God. सुन ना, 800 रुपया में केना ई आम बेचे वाला आदमी 800 में रहता है? ओ एक रात के 800 रुपया हम सब भेली कतौ अपन दिन काटि लै छियै, स्टेशनो पर जाकऽ सुति रहै छियै, ओंघरा जाइ छियै। सुते वाला आदमी सब ये इंसान सब है आप। चलिए यो से सस्ता वाला दिखा देते हैं। सस्ता वाला है? हाँ। तो दिखाइए ना, मुंह कहा के ताकते हैं कक्का, क्योंकि हमें एक रात गुजारनी, घर थोड़ी ना देखिए पता यो है। रूम है यो। ये वाला रूम? हाँ। अच्छा इसका कितना भाड़ा है? इसका है 700। पंखा उंखा लगल है चाचा? सब चीज लगा है अंदर में, चौकी चौकी है, सब चीजें है। इसका भी 700? हाँ हाँ। इससे सस्ता वाला कुछ होता है अगर दिखा देते तो। चलिए तो बाबा। दिखा देते हैं, एक और है सुविधा ना वाला। चाचा हम सब आम बेचे वाला दऽ देबै तऽ खेबै पीबै फेर कथी लऽ कऽ? तो बिक्रियो करते हैं रे, कुंटल का कुंटल बेचता है। आप सब इतना सुंदर है से बिक्री तो तुत तुत होता होगा। अच्छा, ऐसा सस्ता वाला रूम है? हाँ, चलिए, रूम दिखाइए। है, चलिए ना। दिखाइए। इतना सोचिएगा तो सोच कौन रूम है देखते हैं ना हम। पड़ता है चाचा। कौन रूम है? यह है। ये भनसा घर है। ये तो रसोई रूम है। हाँ, इसमें खाना पीछे बना में रही है। वो पीछे में सूत रहना। इस चूल्हा के पीछे में? हाँ, आती पीछे ना वाला ना देगा, बाबा, सूत ना नहीं। बाबा ना, मुझसे नहीं हो बाबा, पाएगा। गर्मी लगेगा हम लोगों को। मर जाऊंगी इसमें गर्म के मारे में, तो गर्मी से मर जाऊंगी। नहीं तो सोना कौन मुझसे। रूम लीजिएगा बोलिए? इधर आइए, इधर आइए। मुझको ना हाँ, यही रूम दे दीजिए, 800 वाला। 800 वाला? हाँ, यही रूम दे दीजिए, हम इसी में रह लेंगे। ठीक है? ठीक है, ठीक है। अच्छा ठीक है ये बहन। अच्छा, ये एगो बहन। बात कहते हैं। क्या? हम तो बीच में सूत रहेंगे तो कम कर देंगे। ये बहन क्या कहे कि आप बीच में? दोनों, हाँ, दोनों साइड आप रहिएगा और हाँ। बीच में हम सूत रहेंगे। हाँ। कम कर देंगे रुपया। अच्छा, ए, बाबा। यानी कि हम दोनों के बीच में जो आप सोइएगा तो भाड़ा कम कर हाँ, दीजिएगा। हाँ, कम कर देंगे। हम लोग का है अभी सोने बाल बच्चा नहीं हुआ, हम लोग कुमार है, छौरी छाट है। चल गे बहन, चल। की हो काका? की रे? ई करोड़निया सब कतऽ से एलै हो? ए, की बात है, की रे भाई? करोड़निया किसको कहता है रे? बोले सो भाई। किसको कान कहता है? पकड़ के उठा। ऐसा हम बात लोग नहीं बोलेगा है। ना। तो दो थप्पड़ लगेगा, दो थप्पड़। हम लोग आम बेचते हैं। मार के यहाँ से भगा के दूंगी। छियै अहाँ सब? आम बेचते हैं हम लोग। हम लोगों को रात ज्यादा हो गई थी तो इनके घर में एक रूम भाड़ा पर ए लेकर के बाबू, यहाँ पे ठहरे। की करै छी? खड़ा। की करै छी? खड़ा बदमाश है यार के। लुखा पे भैया आबि जाति करै छै। अरे काका, ओ कनि बतियाइ छियै आम वाली आर से। हे हे। ये लुखा है, समझ के रहिएगा। ये लुच्चा लफंगा है। हाँ, देखते हैं हम रोज रे भाई नहीं। देखने में भी लग अरे रहा है। काका वैसा ही बोलता है। बहिन अभी हम ऐसे आम सब जान बेचते बचता हैं है। ना? देखती जो बहिन केना हाँ, करोगे। ए, अरे। अभी छोड़ दी ना रे। मेरा छोड़ अरे एगो आम खा हाँ के भाई, देखते। तो मेरा आम पर शादी नहीं है जो तुमको ऐसे ही दे दे। छोड़ा। काका एगो मंगा देना। आम छो, आम छोड़ने तो लगेगा थप्पड़। हट पागल कहीं के नहीं तो। हाँ, मंगा देना एगो। चल आम भाई, भी। ये घर में हाँ। चल। तुरंतारी में लभी। अरे एगो पहले काका। बात कर ले। हाँ, एगो आम दे दीजिए, एगो आम दीजिए, खेगे। फ्री में नहीं हे, दिया हम तो- कम कर दे। काहे हम नहीं? नहीं नहीं नहीं, हम आपको बाबा पूरा नहीं भाड़ा देंगे। देंगे। हाँ, हम आपको जितना भाड़ा बनता है वो सब दे देंगे। हमको नहीं किसी को देना प्रसाद, ठीक है? हम जा रहे हैं सोने के लिए। और हाँ, बीच में आने की कोशिश मत कीजिएगा। बीच में हमको सोने कोई दीजिएगा। भी लुच्चा लफंगा चोर चोहार आए उस सबसे हम खुद लपेट और लेंगे। एक सौ हम नहीं लेंगे, रहेंगे ये सुते तब तक बहिन, बतियाइएगा। ई बुढ़वा अपने जुगाड़ में लगल हो। ई बुढ़वा एक नंबर का ठरकी बुढ़वा है। हाँ, देखी ना, हाँ। बीच में सुता के रंगीला पैसा बुढ़वा। कम करता। माँ ये निकाल निकाल। आता है आम लेना, आम लेना, हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। गे बहिन चल। अच्छा रखिए जल्दी जल्दी। तोरी बहिनी के माय के गे मोगी सब ले गे तू बहिन, हमरा आम छीटे थोपी ले। मारली पीठी पर। तू राख आम राख, तकर बाद हम बतेबो। ठीक है, हम जा रहे हैं तो। जाइए जाइए, हम लोग सो जाते हैं। ठीक है, ठीक है, जाइए, यहीं हम पे जा सो रहे हैं। जाते हैं। गे बहिन ठीक है बहिन। चल ठीक है, नहीं तो बहुते थक गेल छी। बहुत देर और दुखाया। हाँ, चल ना, सुति रहै छी। साइड करके छिटा के राख न गे। जो केबार केबार हो त बंद कर ले। आन गांव में आयल छै, अपन घर नहीं कि खुला छोड़ के सुति रहबी। कोन ठीक कोई घुसि जेतौ मुंह उठा के बंद तब। कर के बहिन, बंद कर। हाँ, ई आम वाली सब अपना आपके बड़का तेज बुझैये। एगो आम मांगलिए तो हमरा थोपी मारि देलक। अखनिते एकरा बतबै छी, अखनिते बतबै छी। किया तऽ मलिकबो जे है ई रूम के सेहो चलि गेल हेतै कोठा वाला घर में आराम करै लए। ओतऽ तऽ हेतै ने से हमरा देखत। तोरी बहिनी मौगी सबके तू हमरा मारबिही? अखनिते हम तोरा बतबै छियौ। जे हमरा से नहि है पंगा ओकरा कऽ दै छियै ट्रैक्टर रंगा। बिया बिया देखा रहल है आमके छिट्टा। रुक, पूरा आमके आइ हम पार नहि कऽ देली तऽ हमरो नाम चुना रहल है। एहन एहन चोरी तऽ हम कतेक नहि केलियै। कतेक किरायादार एलै ओकर की से की नहि पार कऽ देलियै। एहि मौगी आयल हन आम राखै लए घरमे। स्वार्थे मन से मांगलियै तऽ नहि देलक। आइए तऽ हम तुरंत देखबै छी। बहिनी के मोटके मोटके मौकी कते बड़का बड़का फुफकी काटि रहल है, कते बड़का बड़का फूफ काटि रहल। तोरी बहिनी। एगो हम खा लै छी पहिले, तकर बाद पार करबै। एगो हम खा लै छी तऽ पूरा पार कऽ देबै। नाम नाम या कतौ कुत्ता पानि चाटि रहल है, लग जेना कतौ कुत्ता पानि चाटि रहल चपर चपर। गे बहिन, की गे बहिन, ई कुत्ता कतऽ घुसि गेल गे? गे मागे, रे रे चोर, रे चोर, रे। गे बहिन, गे बहिन, देखिए त, देखिए चोरबा के। गे तोरा की बुझल, तोरा की बुझल रे? तोरा की बुझल, की बुझल, की बुझल? बाबू चोरी कर, चोरी, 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 चोरी। देखियो मालिक, अखनी ओ काका, ओ अखनी देखियो चोरबा के सब। देखियो कत भागबी तू? भागबी कत रे भुट्टा? चोरी करायल छल, चोरी, हमर आम चोरी रे। आप तो बोले थे ना लुका है एगो में। हाँ हाँ, अब हुआ ना विश्वास? लुखा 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 डेढ़ में पूरा एकदम डेढ़ फाड़ की करी? की डेढ़ करी? फाड़ दबो। लुखा रे, कुत्ता रे, कत भागल रे? रे आ त तू आ त चोर बनवर कहि लगलै मार। ठीके कहली बहिन गे, कोई चपर चपर करे छलै है। बाप रो बा, ई त ठीक समय पर हमर नींद टूट गेल, तें दुआरे ना सही कहने छली। आ ई मकान मालिक कैसा बोले थे ना? हाँ हाँ, मकान मालिक कहने छलखुन, कहने छलखुन मकान मालिक। गाय ने चैन से सुति रहन, घोड़ा बेच कऽ तब तऽ कुछो नहि बुझतियै। आ हम छटपट कछमछ, छटपट कछमछ कऽ रहल छी, हमरा नहि रहल यऽ। कचमच कचमच करते हैं। हम रहते तब नहीं होता उसे। ओ काका, एहन ओहन नहि छियै। स्टेशन पर सुति रहै छै तैयो कोई ने कुछो कर सकै है। ए, एहन से भेंट हुआ ना एहन अभी? एहन चोर के हम खुद अकेले देख लेबै। भेंट हुआ ना अभी? तऽ लगलै मारि भगलै उ छटपटा तो के। ना लुखा से मार खाते मार नहीं लगलै करता है। कुष्ठान, दोबारा अहाँ के अंगना में नहीं आतू। आब जिंदगी में कहियो घुरि कऽ नहि आयब। कहियो नहीं घुर के आयत। जाओ। पैसे लाएगा। अहाँ नीचे में बका सुति रहू, जाके हम पैसा सब लैए ना। अरे भोर में पैसा दऽ देब, राति में रहै ला छी। हाँ, जाओ जाओ। ठीक है, हम पैसा जा रहे दिए हैं। लेता। से बुझाओ। एडवांस में नहीं दीजिएगा? नहीं, सुबह में हम देंगे। ठीक है, हम जा रहे ए हैं। कक्का, जा सुतू गाँव आराम से। हाँ, चल गे, चल बहिन। देखलियै अहाँ सब? देखलियै केहन केहन चोर चुहार घूमै छै? आँय, अगर हम सब जागि के जे नहि सुतल रहितियै तऽ हमरा सबके सबटा आम गायब कर देतै चोर बाबू, सबटा आम ने गायब कर देतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर कहीं भी बाहर भीतर जाइ छी तऽ अपना सामानके रक्षा स्वयं करू। जागि कऽ सुतू, ई नहि कि कतहु जाइ छी आ बस घोड़ा बेच कऽ सुति रहै छी। अगर घोड़ा बेच कऽ सुति रहब तऽ वएह हाल होत जेकि हमरा साथे भेलै आइ। ताहि दुआरे अपन अपन सामानके रक्षा स्वयं करू, बुझलियै?